एहि माछके देख लियौन, एतेक चिरला बादो जे छै से केना तड़पि रहल छथिन जिन्दगी लेल। हे, महापाप नहि करैके। अपना सब जे छै ने अपन अहमियत भूलि चुकल छियै एहि माटिके शरीर पर घमण्ड कऽ कऽ। हे, ई माटिके शरीर कखन माटिमे मिल जायत ने, ई कोइ नहि बुझै छियै। हे, यदि कोनो इंसान दिन राति मेहनत कऽ कऽ, खून पसीना बहा कऽ, जिन्दगी मौतसँ लड़ि कऽ ओ इंसान एतेक संघर्ष कऽ कऽ यदि आगाँ बढ़ऽ चाहै छथिन ने अपना परिवारके खुशी लेल, तऽ हे हुनकर पैर पकड़ि कऽ नहि गिरेबाक चाही, किएकि कोनो कोनो इंसान अपना घरके खम्बा होइ छथिन, अपना परिवारके खुशी होइ छथिन। यदि हुनका साथमे कोनो हानि पहुँच गेलनि तऽ हुनकर परिवारके की हेतनि भाय? हे, ई माटिके शरीर ने माटिएमे मिल जायत, किछु लऽ कऽ नहि जायवला छी। ताहि दुआरे किनको नुकसान नहि पहुँचेबाक चाही, किनको परिवारके खुशी पर पैर नहि मारबाक चाही। एहि जिन्दगीमे किछु लऽ कऽ नहि जायब, इएह जिन्दगीके सच्चाइ छै। ताहि दुआरे खुश रहैके, मस्त रहैके। चलू, जय श्री कृष्ण।